गाइस, हेर्नु यसको दुला गर्दै। Hello guys, welcome to Rupchan blog. तो गाइस, अपने सबके आए हम दिखा दी एक चीज। ये हमर है यो यो वाला भाई, ये है स्टूडेंट भाई, मतलब यो यो तो नहीं चले है लेकिन बेसी तर चलबे करे है। तो फिलहाल आइ हम सब जाइ छी चूड़िया, मतलब पहाड़ पर जाइ छी, पहाड़ पर वीडियो बनावे। और कथी करे जाइ छी दोस्त? टिकटॉक बनबा। देखियो, ई टिकटॉक ला परेशानी। हम यूट्यूब वीडियो बनावे के चक्कर में छियै, ई टिकटॉक ला परेशानी। तो गाइस, टिकटॉक वीडियो बनबे करते तो टिकटॉक पर देखे ला मिल जात। आ फिलहाल ये ब्लॉग में चलू, हम सब कतऽ जाइ छियै, चलू अपना सबके देखबै छी। अखनी के राइडर हमर भेल अमर शाह, देखै छियै, हमर हैंडसम ब्रदर। और हमार गाड़ी भगलियै। तो आप गाइस चलै छियै। बैठिया। हाँ। वीडियो नहीं बनाबिया? बनाओ ना। ए तो बैठू अपने। ठीक है। लिअ आप। आज अपने सब देख रहल छियै, हम सब पहाड़ में एंट्री कऽ देने छियै। देखियौ गाइस, पहाड़ के नजदीक पहाड़ छै। केना यौ? हाँ यो। हैंड पर लेबै ने? ए चलो, हैंडे पर। देखै छियै, हैंड पर लेबै। तऽ अपने सब देखै छियै, पूरा हरा भरा लोकेशन है। एहिमे आइ हमरा बहुत सपना छलै कि वीडियो बनाबऽके, लेकिन आइ पूरा भऽ जेतै। जाइ छी आइ मस्तीमे वीडियो बनाबै। केना ब्रो? हाँ। अहाँ बजै नहि छी यौ। बजै छियै। ई कोन स्टाइल है यौ? ए ई रहा स्टाइल यो। बाप रे, झापू झापू झापू। कर्नल कर्नल गाइस, अपने सब आयल छी एन्हर तऽ बता दू कमेंट में कि आयल छी हम। देखियौ कते मस्त लोकेशन है, वाह सुपर। आब हम सब पहाड़ के भीतर में चलि आयल छियै। देखै छियै, पूरा भीतरी घुसि गेली पहाड़ के जाय वाला पूरा पूरा कर्नल कर्नल। गाइस, अपने सब आयल छी एन्हर तऽ बता दू कमेंट में कि आयल छी हम। देखियौ कते मस्त लोकेशन है, वाह सुपर। आब हम सब पहाड़ के भीतर में चलि आयल छियै। देखै छियै, पूरा भीतरी घुसि गेली पहाड़ के। नजारा केहन है पहाड़ के देख सकै छी गाइस अपने सब। वाह, खतरनाक लगे, लेकिन फेमस रोड से, टर्निंग वाला रोड से। वाह गाइस, लाइट सब क्या लगे, बब्बा लगे। फिलहाल हम सब देख ली बोर्ड कोन है, कोन पुल लग चलि आयल छियै। हाँ, चूरे खोरे खोले पुल। वाह, एहि हम एक टाइम आरो आयल रही गाइस। अपने सब टिकटॉक में हमर वीडियो देखने होबे। फेरो चलि आयल छी, फेरो मौका मिल गेल है। गाइस देखियो, गाड़ी के आप पूरा दम टूटा लगले गाड़ी के। गाइस देखियो, गाइस पूरा केहन चढ़ाई है देखियो। अब हम सब चूड़िया पुगा वाला भऽ गेल छियै। चूड़िया माई के दर्शन करे जाइ छियै हम सब। गाड़ी के देखै छियै, तेल निकले आब। निकल रहे। गाड़ी के 25 में है। पल्सर। देखियो गाड़ी सब जन जाएगा आज कते ऊपर जाएगी, बहुत ऊपर जाएगी अपनी। देखिए। चूड़िया एंट्री मारबे। चूड़िया एंट्री मारबे आब किछे देर में। देखे छी कते अफारो रोड छै, लास्ट अफारो छै गाइस। नीचे पूरा हम सब हाइट में छियै। देखियो नीचा पूरा केहन ठाउं में से जाइ छियै। कते हाइट में छै देखियो। आब घन हाइट में जाय वाला छै। गाड़ी के कार देख छी। हो राइडर के। वाह वाह आज बड़ कंजक्टर ठाउं कंजक्टर छै। देखियो, हमरा के दर्दा कर रहा कंजक्टर वाला। देखियो ठाउं कते कंजक्टर छै। बाप रे, हो मर्द है। अते गर्दा उड़बै तऽ हमरा आरके स्टाइल के कोनो वैल्यू नहीं है। पूरा गर्दा उड़ा देल हो। मार तोरी बहनी। अते बढ़िया छोड़ि कऽ अपने कोन में चलि रहल छी। देखी तऽ अते बढ़िया बीच छोड़ि कऽ देखी गड्ढा में चल। नाइस टू मीट। झर्नुपर्छ अब हो। हेर्नुहोस् के भयो भाइलाई। हेर्नु गाइस, हेर्नु यसको दुला गर्दै। देखियो जुत्ता के हालात। हम सब अते हाइट पर चलि आयल छियै। देखियो, छत आ गेल। चलो गाड़ी अभी आओ। देखियो कते नीचे ऊपर चलि आयल छियै। आब हम सब बहुत ऊपर जा रहल छियै। आज फाइनली हम सब पहुँच गेलियै। देख सकै छी अपने सब, हाँ, कटारी नगर पालिका में हार्दिक स्वागत सर। आब हम सब ये छै चूड़िया माई के स्थान। स्टॉप करू। जय हो चूड़िया माई। तो गाइस, फाइनली ये छै चूड़िया माई के स्थान। अपने सब दर्शन कर लिया और हम सब फाइनली फाइनली पुगि गेल छियै। देखै छी कते टॉप में गर्दे गर्दा सब भरल छै। हमर हीरो भाई सबके देख लियौ, पूरा भरि गेल छै। देखियौ गाइस कते नीचा बुझाइ छै, देखियौ तऽ बुझाइ है कतऽ छलियै हमसब, कतऽ छै। आ फेर आब ऊपर में, ई ऊपर में है आ फेर नीचा जाय वाला छै। आब ई कते नीचा जेतै से कोनो थाहे नहीं। एकटा भाई राजा जे चलि उपस्थित है, लेकिन कोई नहीं छलै, एक जना उपस्थित है। तऽ जाइ छियै आब ओकरासँ गप सप करब हमसब। और हमसब आब एहिसँ नीचा चल जाइ छियै। आब कते नीचा जाय पड़तै कोनो था नहीं है। देखू गाइस ऊपर के नजारा सब क्या ब्यूटीफुल नजारा है। अहू से कते ऊपर से था नहीं ना। एनहर देख सकै छी गाइस, हम लोग कते टॉप में है। देखी तऽ देखियौ गाड़ी के हालात केहन बना देने है। आब हमसब जाय लगलियै। फेरो ड्राइवर के देखै छियै सूद सूद सब गेल गेलै। गाइस आबै से हमसब जाइ छियै। देख सकै छियै अपने, देखियौ केहन रास्ता है गाइस। देखियौ रास्ता ई सब टिपर वाला सब ना, सब टिपर वाला सबके कंप्लेन कर रहल है हमर दुनू भाई। गाइस अपने सब जरूर हमरा वीडियो के एकटा लाइक कर देबै गाइस। ओए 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 गाइस ओते फास्ट नहीं चला भाई रे, ड्राइव दस लो। देखै छियै कते नीचा है, खाली नीचे नीचा जाय पड़े, थाहे नहीं लगे। देखियौ गाइस कते नीचा है। देखियौ गाइस एहन ठाम में चलि छी कि अखनी गाड़ी के इंजन बंद है आ फिर भी गाड़ी देखियौ कते फास्ट में है। क्या इधर ब्रेक लऽ लऽ के चलऽ पड़े है, गाड़ी सबसे भीड़ है। देखै छियै कतौ गाड़ी स्टार्ट नहीं करऽ पड़ल, पूरा जा रहल है मस्त में, लेकिन ओनहर से आबऽ में फाटि जाइ है। देखै छियै अखनी पूरा गाड़ी के एको रत्ती आवाज अबै गाइस, पूरा नो साउंड। देखियौ वाह, लेकिन जे वो ब्यूटीफुल नजारा है। लेकिन अब के भन्नु गाइस, यिनीहरू धेरै हाँसिरहेको थियो हेर्नु, किनभने नेपालको बाटो यस्तै हो भनेर भन्छ क्या मान्छेहरू। अब के गर्ने, हामी नेपाली इन्जोय गर्ने आफ्नै बाटोमा। सब साथी सबके कह दिए हम सब कि नेपाल के पूरा ब्यूटीफुल नजारा है, तो अपने सब जरूर वीडियो के लाइक कर देती है। हाँ, और कथी कर देबै? सब्सक्राइब कर देबै। जरूर जरूर सब्सक्राइब कर देबै और भाई बेल आइकन दबा देबै, दबा देबै जरूर। रहते हमरा भाई सबके वीडियो और हमरा सबके वीडियो देखऽ के लेल चैनल के जरूर अपने सब सब्सक्राइब कर बेल आइकन हिट कर देबै गाइस। तऽ गाइस फाइनली हम सब एकटा और ठाउँ पर चलि आयल छियै। आब जे हम सब की करै छी, टिकटॉक वीडियो बनबै छी। देखियौ देखियौ छोड़ा कतऽ जाइ, देखियौ गाइस हम तीन भाई हीरो लगै छी कि नहि लगै छी अपने जरूर एक बेर तऽ अपने सब कहि दियौ। तऽ कमेंट बॉक्स में सीधे आग लगा दियो, आग। पानि पानि धरबै तऽ मुता जेतै, मुता जेतै। देखियौ कहियो पानि धरबै तऽ मुता जेतै, मुझा जेतै। तेरी के ठीक है बोलबो, ठीक है। हमरा भाई के एक्सप्रेशन देख लियौ कते गजब है। अपना एकटा डायलॉग कोन मारै छली पहिले? कही दा, कही दा। गाइस हमार के सिग्नल छलै जब हम सब मतलब अब हम सब एंजॉय करै छलियै ताहि टाइम में, ताहि टाइम के ई सब हमरा आर के सिग्नल छलै। एक बेर करती ई सब देखै छी गाइस। आब हम सब जा रहल छियै कतन, देखियौ कते नीक हरा भरा लोकेशन छै। तऽ एहिमे जाइ छियै, भीतरमे जाइ छियै हमसब शूट कराबके अथी टिकटॉक के लागी। हरा लोकेशन छै तऽ एहिमे जाइ छियै, भीतरमे जाइ छियै हमसब शूट कराबके अथी टिकटॉक के लागी। ब्रदर एहि से करै छी शूट, एहिमे लाइटिंग है कि ओहि फेजमे रहै छी आ तकर बादमे करै छी काम। तऽ गाइज चलू अपने सबके आओर बेसी सीन देखायब, तऽ अपने सब वीडियो मे जुड़ल रहू। गाइज हम सब फिलहाल थाकि गेल छी पूरा, कोई आब जाइ छियै, आब घरे के तरफ रवाना कऽ देने छी गाड़ी के। चलो जाओ चौंकट, ई हमर चौंकट भेल। आ गाइज बहुत देखियो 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 लड़की आर के जिसका भी गाइज बड़ा खतरनाक खतरनाक आदमी। देखियो एहिमे पैसेंजर बैठल है, आज ओकरा आर के जिसका आबै छली। देखै छी गाइज कते नीचा है, तऽ हमसब पूरा सेफ्टी से छियै। तऽ अपनो सब पहाड़ घूमे आयब तऽ पूरे सेफ्टी के साथ आयब और गाड़ी के ब्रेक श्रेक सब चीज बना के आयब। गाड़ी गाइज हमरा गाड़ी के छलै ब्रेक फेल भऽ गेल, अपने से कैसे ले लिअ। आब जाइ छियै, चलो रे, चलो बसंती, चलो बसंती। ठीक ठीक, हाँ तेल लगा के मतलब बाप रे बा, देखै छियै चढ़ैला तऽ चढ़ि गेलियै, आबू तऽ बेर में फटे। केहन रास्ता है गाइस। अभी रखी रहो गाइस, देखै छियै पूरा धुले धुले, बैग में देख सकै छियै अपने सब धुला पूरा। देखियौ। आहा आहा, देखियौ गर्दे गर्दा कर देलकै छड़ा। आब देखियौ फेरो बंद कर देलकै गाड़ी के। देखो गाड़ी बंद है। अरे रे रे, पूरे इस पर स्पीड रे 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 रे, पड़ गई रे मैया का मैयो। बो बो ए भाई रे, अस्थिर से रे, हमरा डर लग रही, हमरा डर लग रही। म्हणजे तो ओ वहाँ कर जो सा तो डर नहीं लगे। हां नहीं हमारे गाय जे चला के पूरा डर में, साफे डर नहीं लगे। देखियो हमरा के तो पूरा डर लगे, मर गई। कोनो ब्रेक फेल भ जाओ तो हम सब एक भगवान तोरे लेब। एहन गाय एहन दिन नहीं आबे हमरा सबके। चूड़िया माई के आशीर्वाद है। माई चूड़िया माई से हम सब भेट गेल छलियै और भेंट के अभी हम सब जा रहल छियै शुभ शुभ में। तऽ अपने सब देखै छी कते कते बड़का रिक्स रास्ता है। मम्मी के मम्मी केना दिया? ठीक है। डर लगैया। हमरा नहीं लगे डर। देखियौ कहीं नहीं लगैया, हमर लगे अहाँके। ए हमरा गाड़ी चल रहा है, क्या लगता है? देखियौ ई राइडरे बनते। राइडर एक्सप्रेस है। आओ बाबा मैं गई। राइडर राइडर है कि हमर अपने राइडर राइडर केला करै छी? फेर राइडर है ई आधा घंटा लगबे एके ना गोट पर बजन। हमर कुमार शाह is rider. Rider पारा इलियो मार दे रहो। पारा राम पारा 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 कहता पारा गाइस। पारा गाइस, गाइस ने अपने हाथ पर ध्यान दियो, पारा पर ध्यान दियो। ओ भाई देखो गाइस, फिलहाल हम सब एतऽ पहुँच गेलियै। शानदार सा होटल है, देखै छियै अपने होटल के डिजाइन। और ब्रदर ब्रदर देखियौ चट सिना घुसि गेलियै। कते भूखायल छै एना आबऽ ने। बड़ भूख लागल है। कथी सब खेबह? तो ठंडे पी ले छी। कुछो खाए वाला नहीं। पहाड़ एरिया है गाइस, पानी तऽ कम से कम भेट जेतै। पानी और जूस भेट जेतै तऽ मजा आ जेतै। तऽ जाइ छी हमसब। देखियौ गाइस, बैठा वाला कते नीक ठाँव है के, एकदम गाछ के ठाँव में, शीतल ठाँव में आराम से बैस कऽ मजा लऽ सकै छी। देखियौ फिलहाल हमसब आबै जा पूरे पहाड़ है। देख लियौ अपने सब एहि पहाड़ के ऊंचाई पर लागल है। तऽ भाई साहब हां बैठल अपने। बैठ रहा है। देखियौ हमार हीरो भाई बैठ रहल है। आब कनि जिमदार जी का पोज दियौ, जिमदार जी का। वाह सुपरमैन। एक केना मजा आबी तऽ? एकदम मजा आबे, गर्दे गर्दा भऽ गेल छी। तऽ तऽ गाइस, जब से हमसब कनिका देर एन्जॉय करै छी, रेस्ट कऽ के तकर बादमे आब हमसब घरके तरफ रवाना हो जेबै। तऽ अपने सब जुड़ल रहू। पकड़ि ले भिले भिले भी अब्बा डर लग गेल। अब्बा भी ले भाग हमर। मारा तो रहू। तऽ गाइस, हमसब गाना पर एगो एगो वीडियो बनेलियै। मिलल वाटर हमके पिया दे रनिया, चुमा चुमी खेलबो नहीं। शहर में जाके, हां शहर में जाके। चुमा चुमी खेलबो नहीं शहर में जाके रनिया। ई वीडियो बनेलियै हमसब। तऽ अपने सब हमरा टिकटॉक आईडी में जाके देख सकै छियै। एकरा के कोई नहीं कहऽ वाला। देखियौ तऽ कते गर्दा उड़बे है, कोई नहीं कहऽ वाला रा। नहीं कोई कह। ठीक है, हम जाइ छी कंप्लेन करऽ नेपाल सरकार के। मिनरल वाटर पिए छी हम। देखियौ देखियौ, मिनरल वाटर हमके पिया दे रनिया, ए रनिया। नहीं पिया अहाँ के रनिया। तऽ गाइस, फाइनली आब हमसब हिंद देलियै। देखियौ दुनू मार करे, हम चलाब तऽ हम चलाब। पहाड़ में कोई नहीं चलबेला मार केलकै, अखनी दुनू मार करे चलबेला। पहाड़ में धागु चलल। जाय दी तऽ? पहाड़ में। ये देख देखियौ देखियौ केना बजाय तोरा, शेर चढ़ि गेल। ओ बा खाली एगो विलेन। भी ले। ओ सॉरी, बिसरा जाइ छी हम यौ। गाइस, आब हमसब पहाड़ से निकलि गेलियै। आब हमसब अपना घर तरफ जा रहल छियै। पारा।